तऽ की हाल चाल छै यौ मिथिलावासी सब। आइ हमसब मेट्रो पकड़ि कऽ चलि देलहुँ लाल किला घुमै लए। तऽ मेट्रोमे मिथिलावासी बहुत भीड़ छलए तऽ उतरि गेलहुँ चाँदनी चौक। देखियौ लाल किलाके कते बढ़िआँ नजारा छै। घुमैमे बहुत मजा आयल, बौओ सब बहुत घुमलक फिरलक, बहुत मजा अयलै बौओ सबके। तऽ हमसब जे छै अहाँके 50 रुपैआके टिकट कटेलहुँ, घुसि गेलहुँ अन्दर। कहलियै कनि अन्दरोके नजारा देख लियै केहन छै लाल किलाके। तऽ अन्दर घुसलहुँ मिथिलावासी तऽ देखियौ कते बढ़िआँ हमरा सबके देखैके लेल मिलल। देखियौ कते बढ़िआँ लाल किला छै अन्दर। मिथिलावासी अहूँ सब कभी लाल किला आउ तऽ अन्दर जरूर टिकट कटाके अन्दरके देखियौ, बहुत नीक लागत अहाँ सबके। अन्दर जाइत जाइत जे अहाँके जे छै मिथिलावासी मार्केट भी छै अन्दरमे। मार्केटमे अहाँके ठण्डके एखन मौसम छलै तऽ ठण्डके कपड़ा सब मिलै छलै, बहुत बढ़िआँ बढ़िआँ कपड़ा सब मिलै छलै। तऽ मार्केटसँ निकलिके आबि गेलहुँ व्हाइट किला लग। व्हाइट किला लग तऽ थोड़ा बहुत फोटो वोटो खिचेलहुँ। व्हाइट किलाके पीछा इहो किला छै, ओतऽ एगो दूगो फोटो खिचेलहुँ। तऽ बौआके सबके लागि गेलै भूख तऽ कहलक पापा चाउमीन खायब। चाउमीन खाके चलि गेलहुँ सब म्यूजियम देखै लए। बौआ सब जे छै बढ़िआँ म्यूजियम देखलक। बौआ सब कहै छलै पप्पा बहुत मजा आयल, बहुत बढ़िआँ बढ़िआँ म्यूजियम छै मिथिलावासी लाल किलामे। लाल किला अबै छी अहाँ सब तऽ एक बेर लाल किलाके अन्दर जरूर घुमू, बहुत मजा आयत। तब जे छै घुमैत घुमैत भऽ गेल राति तऽ हमसब जे छै बाहर निकलऽ लगलहुँ। तऽ म्यूजियमके जे छै मिथिलावासी लास्ट शो चलि रहल रहै, ओकर एड देखबै छलै पहिले। तऽ सब आदमी जे दै छै जे जे टिकट कटने छै कटेने छै से अपन लाइनमे खड़ा छै, अपन नम्बर अबैके इन्तजार करै छै। तऽ हमसब निकलि गेलहुँ बाहर किएकि हमसब देख लेलहुँ पूरा बढ़िआँसँ। तऽ देखैत देखैत फेर मार्केट दुबारा घुमलहुँ बढ़िआँ। तऽ घुमि फिरके फेर मार्केटके नजारा थोड़ा बहुत देखलहुँ। थोड़ा बहुत जे शॉपिंग करबाके छलऽ किछु किछु सामान लेलहुँ कि अन्दर तऽ अहाँके सामान बहुते महगा छै, ताहि दुआरे जे छै थोड़ा बहुत लेलहुँ सामान, जादा नहि शॉपिंग कऽ पेलहुँ किएकि महगा छलै जादा। बाहर निकलिते निकलिते देखियौ कते नीक नजारा लागि रहल छै रातिके। अहाँ सब मिथिलावासी एक बेर जरूर आउ लाल किला घुमै लए। हम सब फैमिली गेल छलहुँ लाल किला घुमै लए। हमरा सबके तऽ मिथिलावासी बहुत मजा आयल। अहूँ सब एक बेर एबै तऽ अहूँ सबके बहुत नीक लागत देखैमे। देखैत देखैत जे छै देखै छियै आब हमसब जे छै धीरे धीरे जे छै कविताके साथ जे छै बाहर निकलि रहल छी। एते नीक लागल लाल किला घुमैमे, कवितो कहलक बहुत। तऽ बाहर निकलैत निकलैत ओतौ जे छै आगे जाके मिथिलावासी एगो दूगो तऽ फोटो उटो खिचलहुँ मिथिलावासी, निकलि गेलहुँ बाहर। बाहरके नजारा रातिके तऽ आओर देखैमे नीक लगै छै। तऽ जरूर आउ एक बार लाल किला मिथिलावासी घुमै लए। Bye bye.